नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। मिथिला प्रक्षेत्रक 4टा बच्चा हिमाचल में जिंदा जरि गेल अछि। एकटा बड़का खबर एखन निकलि के सोझा आबि रहल अछि। बताओल जा रहल अछि जे सबटा बच्चा दरभंगा जिलाक रहवला अछि आ सभक उम्र 6 साल से 17 सालक बीच अछि। जनतब दी जे ई घटना हिमाचल प्रदेश के ऊना के अछि, जे बीतल राति अर्थात बुधक राति में भेल अछि। आ भेटल जानकारी अनुसार ऊना के उपमंडल अम्ब में बुध दिन राति 12 बजे करीब अगिलगी घटना भेल, जाहिमे 4टा बच्चा जरि कऽ राख भऽ गेल अछि। जानकारी मुताबिक दरभंगा जिलाक नंदापुरी गाम के रहवला भदेश्वर दास, कालिदास, रमेश दासक परिवार ऊना के अम्ब में काज करबाक सिलसिला में रहैत छल, जाहिठाम बुध के राति ओकर झोपड़ी में आगि लागि गेलै, जाहि कारणे 4टा बच्चा पूर्णतः झुलसि गेल आ अंत में 4 बच्चा अपन दम तोड़ि देलक। आगि लगलाक घटनाक बाद फायर ब्रिगेड आ पुलिसक टीम घटनास्थल पर पहुंचल। पुलिस लाश के कब्जा में लऽ कऽ जांच शुरू कऽ देलक अछि। पुलिस के पदाधिकारी आशीष पठानिया घटनाक पुष्टि केलनि अछि। भेटल जानकारी अनुसार मृतक बच्चा में 3टा सहोदर भाय बहिन अछि। मृतकक पहचान दरभंगा जिलाक रमेश दासक 6 वर्षक पुत्र शिवम कुमार, 7 वर्षक पुत्र गोलू कुमार आ 14 वर्षक बेटी नीतू कुमारी के रूप में भेल अछि। तहिना 4 मृतक कालिदासक 17 वर्षक बेटा सोनू कुमार अछि। पुलिस लाश के पोस्टमार्टम लेल ऊना क्षेत्रीय अस्पताल में भेज देलक अछि आ केस दर्ज कऽ मामलाक जांच शुरू कऽ देलक अछि। जनतब दी जे एहि घटना के बाद हिमाचल प्रदेश के मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू एहि घटना पर दुख व्यक्त केलनि अछि। ओ अपन ट्वीट में लिखलनि अछि जे ई खबर सँ बहुत बेसी दुखी छी, भगवान मृतकक आत्मा के शांति दैथ आ परिजन के दुख सहबाक शक्ति प्रदान करैथ। जिला प्रशासन पीड़ित परिवार के हर संभव मदद आ सुविधा मुहैया करायत, तकर आदेश सेहो दऽ देल गेल अछि। तऽ ई एकटा बड़का खबर जे कि हिमाचल प्रदेश से निकल के आयल अछि। हिमाचल प्रदेश के अम्ब में बुधक राति अर्थात बीतल राति 12 बजे एकटा अगलग्गी होइत अछि, जाहिमे दरभंगाक 4टा बच्चा जरि कऽ मरि गेल अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया के हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर.com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद।